जय मिथिला। टिंकू झा आइ अहाँके हम ई दिखा रहल छी कि मिथिलामे माँ सीता, बहिन सीता मिथिलाके जे छथिन, ओनाही एतुक्का जे माय बहिन होइ छथिन हुनका सीताके रूपमे देखल जाइ छै। आओर जतऽ ई धरती सियाके छनि, सिया धियाके, ओतऽ बेटीके बहुत महत्व छै। कोनो काज हेतै तऽ बिना बेटीके काज शुद्धिकरण नहि होइ छै। आब जिनका नहि छनि ओ बुरा नहि मानत, लेकिन हुनको भतीजी छनि तऽ बेटिए छनि। समाजके बेटी बेटी होइ छै। अहाँ ई देखियौ, श्राद्ध कर्म जे होइ छै ओहिमे जे निपटी घाट, जतऽ जतऽ कर्म स्थान छै ओहि जगह बेटीके पहिल प्राथमिकता छै। देखियौ, ई दीदी सब, ई मिथिलानी सब, ई बहिन सब, ई दीदी सब कते सुन्दर गायके गोबरके महत्व छै। आइ एकादशाके दिन, द्वादशाके दिन नीप रहल छथि। की दीदी, ई तऽ कर्म छै? हँ। पितृ कर्म करै छी एखन? हूँ। नहि? हँ। तऽ ई तऽ भाग्यके बात छै ने? हँ। तऽ ई बेटिए सब ई मिथिलेमे अछि। कहियौ एहिपर दू लाइन, कि खाली निपबे करबै? की कहियै, बाबू मरि गेलखिन, की कहियै। तऽ ओ तऽ सभके मरै छथिन। माय बाप जे छै से ओ सभके। देखियौ, सब बाहरसँ आयल छथिन, आब निपहोमे दिक्कत होइ छै, लेकिन देखियौ कते सुन्दरसँ गायके एखनो अहाँ बिना गोबरके शुद्धिकरण नहि होइ छै। अहू दीदीसँ पूछै छियनि। की दीदी, पितृकर्म? हँ, पितृकर्म। आँय? बाप पिती लेटबो तऽ कऽ दियै ने। हँ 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 ई तऽ देखियौ, अहाँ सबके देखलासँ बहुत समाज एहि जगह पर। देखियौ, ई तालाब छै आ तालाब लग ई दीदी सब कते सुन्दर निपै छथिन आ सहायता करऽ लेल कोनो भय नहि। पानिओ अपने आनू, निपबो अपने करू। नहि, देखियौ की दीदी? हमर सबके कर्तव्य बनै छै ई करऽ के। कर्तव्य कऽ सकै छियै। ई बेटिएके कर्तव्य छै। देखू आओर बताउ कमेंट्स कऽ कऽ, बेटीके हमेशा महत्व छै मिथिलामे। सिया दिया देख लियौ। कर्म प्रधान गोबरसँ। एना कऽ लम्बा जेतै ने। हँ हँ आइ ओतबे कनि उम्हरे कऽ देबै आ एकरा एतहिसँ खतम कऽ दियौ, ज्यादा नहि नीपू। हजाम देखा गेलै ने, एतबे कऽ। शर्म होइ छनि बाजऽमे, तऽ देख लियौ। हर हर महादेव, जय मिथिला।